गए के भेल अहाँके? हमर बेटी भेलै ने। आहि रे बा। चिंता करू अहाँ, नहीं नहीं, चिंता करू, सब ठीक हो आइ जेतै। तऽ अहाँके ध्यान दिए के चाही ना। ई तऽ बच्चे से जनमैत होतै। इनका सबटा उ तऽ वएह छलै कहलियै लेकिन हिनका। नहि ओते ध्यान देलियै, की ठाकुर जी करी, अहाँके अपने सब बात पैसा पर तिनका काटि देथिन मोछ। हज मारे धीरे धीरे काटी है बेटिया के मोछ। जेना लागे बेटा के मूड़न होइ है तऽ नहि ते गीत बड़ा गाबै है। दुलार छै कारे, हजा मारे धीरे धीरे काटी है ये, बेटी बाप के रे। दाढ़ी की बेटी हम बड़ा दुलार बड़ा दुलार है। अहाँके खुशी भऽ रहल हन की? खुशी भऽ रहल हन? देखो अब तो ना, छाती फाटि खुशी से रहल है गाना हमरा। गाबि रहल है, गीत गाबि रहल है, बेटी संतान के भऽ रहल दाढ़ी है। में जनमल अहाँके खुशी भऽ रहल हन? केना हमरा बाजै सबके छियै की ने यौ की ठाकुर बुझाइयो, साहब, से की ने की देखू, बुझाइयो। हम काटि देब अहाँके बेटी के मोट दाढ़ी, लेकिन हम 500 रुपया से एक निया कम नहीं लेब। दऽ देथिन अच्छा तऽ अच्छा काटि देथुन। अहाँके सबटा मौगी के मोछ हम कटबैये, लेबै 500 रुपैआ। मौगी के मोछ हम कटबैये, लेबै 500 रुपैआ। अरे 500 रुपैआ लेबै, 500 ये लेबै, 500 रुपैआ। आ मौगी के मोछ हम कटबैये, लेबै 500 रुपैआ। हाली मौगी हाली के मोछ अहाँ तऽ हम काटियौ यौ कटबैये, देम लेबै 500। 500 रुपैआ। हाली हाली मोछ अहाँ काटि दियौ यौ, हमे देम 500 रुपैआ। आ नहि देबै अहाँ तऽ कऽ देबै हल्ला ये, लेबै 500 बुझियौ रुपैआ। भौजी। आ नहि देबै तऽ हम कऽ देबै गाँवमे हल्ला ये, लेबै 500 रुपैआ। नहि ठाकुर। आ कल्ला पर पिसबै मसाला ये, लेबै 500 रुपैआ। एना नहि अहाँ तऽ बोलू यौ अहाँ ठाकुर साहेब, 500 हे, के चुप हो। बदला हम 600 देम, काटि दियौ मोछ ये हाँ दाढ़ी। इएह बात पर रहू। हाँ, लेकिन कतौ नहि बाजबै यौ ठाकुर साहब। ठाकुर साहब। अहाँ हमके अहाँ 500 बोला, हम इज्जत के 600 बात है, देब। इज्जत के झाँपि के चलब अहाँ। हाँ हाँ पूरा इज्जत के झाँप केकरो कम लग काज ई करै बात सब छी। बजथिन ने केकरो आब लग कतौ नहि। बाजबै नहि अहाँ। नहि तऽ हमरा आरके बड़ बदनामी यौ होतै। कत्ता हम बाजबै यौ, कत्ता बाजबै? आँय, की कहै हमरा छियै? तऽ मोछ दाढ़ी कटनाइ अपन काज है यौ। बुझ यौ, अस्थूरा नहि रखने छियै? अस्थूरा के की बात है यौ सरकार? एहि लऽ कऽ कटेतै हिनकर। कटतै नहि, किया नहि कटतै? बुझ क्रीम तेहन लगा देबै जे झट दही के छूट जेतै अथी, बुझलहुँ की नहि? राति दिन तऽ इएह काज करै छी। मांगै रुपैया गे आगे दैया गे दैया, हजमा तऽ मांगै रुपैया गे आगे दैया गे दैया, नहि लै छै धोती, नहि लै छै कुर्ता, नहि लै छै धोती, नहि लै छै कुर्ता, खाली तऽ मांगै पर सहिया गे आगे दैया गे दैया, खाली तऽ मांगै पर सहिया गे आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया, नहि लै छै चाउर दालि, नहि लै छै तरकारी, नहि लै चाउर छै दालि, चाउर चाउर दालि, दालि, नहि लै क्या छै केने है? तरकारी, खाली तऽ मांगै पनसैया गे आगे दैया गे दैया, हजमा मांगै छै रुपैया गे आगे दैया गे दैया। यौ ठाकुर साहब। हाँ हाँ। देखथिन। देखियौ तऽ कते जल्दी जे छै से कटि रहल छै, तब अहाँ खाली पाइए मांगि रहल छियै। आँय, की बुझाइ दैया मेहमान? बुझा। ई चिंता नहि करथिन, लिअ 500 लिअ। हाँ, साहब, लिअ लुटा लिअ ना। 500। खुशहाली जे। में पोता के आ बेटा के मूड़न ओ होय सब से कहने लुटबै है। रही। हाँ हाँ, काटे चलू ने, 600 के आगे हम 700 देब, चिंता नहि करू। चलू। आँय। देखथिन जय तऽ आब महादेव, केहन जय भेलै मुँह, महादेव। देखथिन देखथिन, एहन होइ छै कनिया बहुरिया के ठाकुर मुँह। साहब। हाँ, कहू कहू। कहलहुँ ई बात गाँव घरमे नहि कहि देबै से। नहीं नहीं, हम बहुत- कतौ नहीं कहबै। अरे 500 रुपया अहाँ दऽ देलियै ना, अब हम जे है बुझियौ 5 बरस तक एहि बात के हम दाबि के रखबै। आ नहि ककरो कहबै ठाकुर आ ओहिके साहब बाद अहाँ कहि देबै कतौ की नहि नहि तैयो नहि ठाकुर कहबै साहब सुनू ने हाँ, कहू। कहलहुँ कि 100 रुपैआ तऽ आओर अहाँके दै छी ऊपरसँ कहने रहूँ आ 100 रुपैआ लगा कऽ दै छी जे अहाँ कतहु नहि बजबै ई बात अहाँ हर रखू। महीना आबि आबि कऽ सुनत ना हम आब कहियो नहि कहबै ककरो ई बात सुनत ना आ हे हफ्ते हफ्ते आबि के कनि दाढ़ी मोछ बना दिअ आ सुनू ने कनिया अगर बहुत- हमर जमाया सब नहि देतै तऽ सब मिला कऽ जब तक हमर बेटी के मोछ आबिते रहतै जीवन में तब तक के लेल 500 रुपया लऽ लिअ अहाँ हफ्ते हफ्ते आबि कऽ मोछ दाढ़ी काटि अहिना देबै। यहाँ दैत रहियो हम अहिना लैत रहबै आ यहाँ के बेटिया के बार बार हम मोछ आके काटि देल करब ठीक चलै छै छी। जाउ है लेकिन चलै। कहाँ दूर के कहै छी कतौ बजथिन नहि नहि बाजब ठीक है ठीक है ठीक है बुझि गेलियै 1200 रुपया हिनका देलियनि लेकिन ध्यान रखथिन आ बेटी पर ठीक है चलै छी जा। चलै छी जाओ जाओ मेहमान है अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी आँय, अहाँ सबके हँसी लागैया यौ हँसी अतः हमरा अपने बहूके मोछ दाढ़ी जनमि गेल ताहिके लिए हम चिन्तामे छी अहाँ सबके हँसी दिलगी लागि रहल है जाउ ने अहाँ सब देखलियै ने ठाकुरके बजबा कऽ मोछ दाढ़ी बनबेलियै हम अपना बहूके आ साउस देखलियै छम छम कऽ के रुपैआ सब लुटेलकै जेना लगलै कि बेटाके मूड़न भऽ रहलैए।